एक आदमी एकटा लाइक जरूर करब। देखू पोठिया, चाहे ओकर घर के आदमी मानो आ चाहे नहीं मानो, फुलझड़ी अहीं से बियाह करत, बुझलिए कि नहीं? यौ बिजली, अहाँके दिमाग खराब भऽ गेल। अब एना केना होतै से कहू तऽ? गार्जियन के खिलाफ आके हम ओकरा जोरे केना शादी कऽ लेबै से कहू तऽ? एगो बात कहू तऽ, अहाँके आम खाय के जरूरी है कि पेड़ गने के जरूरी है? आ एगो बात कहू तऽ पोठिया, जब लड़की राजी है अहाँ जोरे बियाह करेला तऽ अहाँ ओते चिंता कैला करै छियै? हैं, ओकर फैमिली मानो चाहे नहीं मानो, भऽ गेलै। देखियौ बिजली, हमरा कुछो नहीं होते, हमरा एहि चीज के डर होय। अब अहाँके लोग सब कथी कहते? आँय, अहाँके बदनाम करत कि नहीं? सर समाज के लोग कथी कहते कि बिजली एकरा जोरे बियाह करा देलकी है, अहाँके दूसत, अहाँके बेइज्जती करत। ओहि चीज के हमरा डर होय अब, बुझलियै? हे, हमरा बेइज्जती करते ना, हम उ बेइज्जती सही लेबै। एते बेइज्जती सहलियै ना, इहो बेइज्जती हम सही लेबै, लेकिन अहाँके बियाह करऽ पड़त। यौ, ओते चिंता अहाँ नहीं करू, पहिले ओकरा पूछऽ तऽ दियौ, मानतै कि नहीं मानतै, तकर बाद के बात छै, तब सोचल जेतै। लू, आब अहाँके जे नीक लगी हब ने से करू, लेकिन हमरा ओते टेंशन नहीं दू, बुझलियै? अहाँ अपने टेंशन लै छी, हम अहाँके टेंशन नहीं दै छी। बैसू, चाय बना कऽ नेने आबै छी। होते, चाय बना के लेने आउ, हम उनते टेंशन लै छी। चल के देखी ने कथी भेलै। ए, कथी भेल फ्रूटी? कथी भेल? पानी पीबै। पानी किन के लबी तक, पानी लबी तक। कथी होइया? कथी होइया? आँय? वाह, पेट में दुखाया पटे। पेट में दुखाइया? उठू तऽ, ये पानी लाबे ने पानी। कैसे तो सुनी छै, कभी से पेट दुखाइया आके? बड़ी खान से पेट दुखाया अहाँके। कहली ग बोलबे ला जाए ला, और कब भी एलिए, कते लेट कर देलिए। आ कथी खा लेलिए जे पेट दुखाइया? हमने कुछ के लिए, हमने जे सक, हमरा हॉस्पिटल लग चलू ना। ई छौरी पानियो लाबे गेली से बुझाइ साइट गेली बोली से उतरू त। दुलारी गे, दुलारी छै, देख केनी रह जाइए एकरा। अच्छा, ले चले छी, ले चले छी आके। भैया। को दे दे दे, भौजी के पियो के बुआ, भौजी के। नहीं पीबा अब। गे बुआ, सुन तू, भौजी के कपड़ा उपड़ा सब ओहि घर में सिरहाना तर में चुढौआ देले, सब ले आ हॉस्पिटल। हम लेके हॉस्पिटल पर छी। आब आराम से आओ, आराम से आओ। अबा। नहीं करू टेंशन, सब ठीक भऽ जेतै। आउ ने दुलारी, आन बुआ जल्दी के। कहलियो भेलै सब सामान? हाँ, धऽ लेने छियौ। ढेवा रुपया सब धैले? हाँ, वही ने धऽ। आ भौजी के कपड़ा सब? हाँ, सब कुछ धऽ देने। ले चल, चल चल। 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 जल्दी। निकिता, हम एहन कोन भारी बात कहि देली से हमरा मारलक? जकरा से प्यार करे, जकरा से बियाह करे चाहे छी, ताहि हमरा चारि चोरी के मारि मार नहीं। अइला हमरा मारि दो चाहे काटि दो, हम तऽ पोठिए से बियाह करबै। ओकरा सिवा हम तऽ केकरो से नहीं शादी करबै। ओकरे हम दिल में बसैने छी आ ओकरे से शादी करबै। क कोना फुलझड़ी है? कथी भेल एकरा? ई छोड़ी कने जो बैस के। फुलझड़ी रे, फुलझड़ी, ये तोरा कथी भेलो से जे बैस के तू कानै छियै? ओ भैया, कथी होते? बढ़िया से हमर भैया हमरा पिटलक। तोरा पर हाथ उठेलकौ गे? गे तोर भैया पागल भऽ गेलो से जड़ जबान बहिन पर वो हाथ उठाबे है? आँय, से नहीं गेलो की ऊ? नहीं भैया, जे जे बहू कहे से से करे, आ निको बात कहै छी तऽ हमरा पर फटक से हाथ उठा दे। तू ही कह तऽ। नहीं दे, तू कथी कहली से तोरा पर हाथ उठेलको से पहिने हमरा कहता। ओ भैया, तू ही कह तऽ, कोनो प्यार करनाइ गुनाह होए? कहली पोठिया से शादी करा दे, ओहि ला हमरा चारि चोरी के मारि मारलक। तोर भैया बेवकूफ हो। जब ओते बात तू घर में खोल के कह देली भैया ला, तो ओकरा जना शादी करा देबे के चाही। नहीं, आजकल के समय में लोग ओते सोचे विचारे है। ओ भैया, से तऽ कहि दो किनका, जब दोसर जोरे हमरा शादी करा दे तऽ ओकरा जोरे खुश नहीं रहबै हम, तो ओकरा जोरे शादी करके हमरा कोन फायदा होते आए? अच्छा ठीक है, तू ओते टेंशन नहीं ले, नहीं कान खींच। तोर भैया जे हमरा भेटते नहीं तो ओकरा हम समझेबे बुझेबे, बुझलिए? देखो भैया, अभी हम कहै छी हमरा शादी करा दे तऽ नहीं करा दे, आ कोनो हम गलत कदम उठा लेबै तऽ ओला कहते हमर नाम बुरा देलक। हे भैया, तोरा हम हाथ जोड़ के कहै छी, हमरा भैया किनका समझाबू ने, कहो ना। अच्छा ठीक है, हम तऽ समझेबे बुझेबे करबे नहीं ओकरा। आ ओहनो पोठिया कोनो खराब लड़का नहीं। ओकरा से जे शादी बियाह भऽ जेतौ, तोहर नसीबे तर जेतौ, बुझलिए? तोहर भैया पागल, वो बात नहीं समझ रहल है अभी। से कहो तऽ भैया, हम पसंद कइने छी तऽ कोनो खराब लड़का एको कहो तऽ। नहीं गे, नहीं खराब, बड़ नीक है। हम चिन्है छी पोठिया के, नहीं गे, कते सुंदर है से। ले ले, चल घर। ऐसे नहीं कान खींच, नहीं तो लोग देखते तो कहते केला कान नहीं खींचे। चल। हम नहीं चल सकब कोनो गाड़ी रसे रसे ल चलो। चौको तक चलू ना तब ना वहीं से गाड़ी उड़ी मिलती तो भाड़ा कर लेबै। ए गांव में तेहन गांव है सड़क सब जब गाड़ियो ना अबै छै एको गो। चलू। हां यहाँ चले तो चलो। अच्छा चलू ना के लागी जल्दी जल्दी हम जाइ छी कथी कहू। देख त के फोन कर देलके। मम्मी फोन केलकी। हेलो मम्मी गोर लगै छियौ। हाँ हम चिकने से छियै, खाली तू आशीर्वाद दे ना। कथी गे गे लड़की नहीं खोजऽ पड़तो, हम लड़की खोज लेने छी बुझलिए, आ ओकरे जोरे बियाह करबै। तू सब ओते परेशान नहीं हो बुझलिए। गे दान दहेज के ओते तोरा केला टेंशन नहीं हो। दान दहेज नहीं देती तऽ की भऽ गेलै, हम तोरा कमा के ओते पैसा दऽ देबो बुझलिए। आ फोन अभी राख, ओनाहितो हमर माथा अभी दुखाय हब। सब कोई खाली टेंशने दै छलै। राख बैठ, कोनो काम धंधा नहीं बुझाय तेनाहिते। ये बैठब ना तो आरो देर हो जाए, हम अही ला धीरे धीरे चलू ना। ये दुलारी बौआ कथी भेल अहाँ के भौजी के से आइ बैठल हब? सार बटला कतू भेल वैसे तोरा कोन मतलब, अपना काम से मतलब चल नहीं है। रे सार तोरे अभी गाड़ी पड़ा, हमरा नहीं अभी गाड़ी पड़ा। आ पूछ देली तो कथी भ गेलै? आ बहू के सामने में जब पीता लगलियो तो कोन मोर रहतौ? आइ बेसी चार बार के जब बात करला अभी हम सार मारे ला कोई न बचत। छोड़ ने दियाओ एहनो समय में केला झगड़ा करै छी। ई बंठा कोर फुटा के जाय के नोरा कथि ला न कर छ जो ना। हम त जइबे करी छलिया, लेकिन देखलियो बैठल तब पुछलियो वा कथी भया हो जा ना। तू सब एहन समय पर केला काई किछ करै छै? भाभी के मन खराब है, हॉस्पिटल जा रहल छी हम सब। ए हॉस्पिटल जाय छा? उ त कते बढ़िया तनगर कते बढ़िया त बाजी, उ त बहाना कइने है। रसा तू बेसी बुझी छी, हमर घरवाली बहाने करै छी ना तो एले देबे हॉस्पिटल। अपना काम से मतलब राख। बम बम हम देखै छियौ एक ने एक दिन ई तोरा बिलता के चलतौ। तू एकरा बात पर चली छै ने चल। ये ई कोरहिबा के भाषण कथी सुनै छियै? एकरा जे समझ पीट के भगाओ ना, हमरा ल चलू ना हॉस्पिटल। ओ भगवान हो जानी यहाँ से कितने बात बनाबै छा, आ एते बात बनाबै त झगड़ा लड़ाई हो जतो। जानी यहाँ से जल्दी। हम त इहे चाहै छियै कि उ सार बम बम जोरे हमरा कहिया झगड़ा फंसे। सार के ओहि दिन छोड़ देलकै इनरजीत, ओना त हम एकरा बना देने रहितियै। मार करबे सर, मार करबे तू, मार करबे, मार करबे। ए सार दे मेरे कोई दे दियो, चल दो यहां से। नहीं जा बत्ती जी काटी दो बत्ती। सार तोरे अभी चिरा, हमरा नहीं अभी चिरा। एकदम फिर बोलते आबै हम जे रे ने तै पोठबा के हम पोठी मार जका लात देलक छी। न बोलू न बेसी दे में त बहु के दम ना हमरा अभी पीता लागे। अभी छी हॉस्पिटल से तब फरता बुसा हम तोरा करे अभी छी हम चलू। हां my गोर लागै छियौ। तू केना छी? हम ठीक छियै। बहुत दिन के बाद फोन केली my. नहीं my हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं हुए है, हम बड़ खुश रहै छियौ। मेहमान मेहमान गेल हो खेत, जौन सब है ना खेत में तो बिया उखाड़े गेल है। नहीं my कोनो चीज के दिक्कत नहीं है, हम बड़ खुश से रहै छी, बड़ नीक से रहै छी। तू सब अच्छा से रहै छी न my? गई my की कहै छी, जहिया से तोहर जमाई बुझलकौ हम प्रेग्नेंट छियै, हम माय बने वाली छियै, तहिया से कथी कहू दूरो पर हमरा नहीं जाय दे, घर से तो बाहर जाइए नहीं दे है। कोनो चीज के कमी नहीं होबऽ दे है, फल फूल सब तो घर में भरल है। गई my हमरा चाहे बेटा हो या बेटी हो, तोरा कोनो जरूरी नहीं है कोनो चीज तू बना के लऽ के आबै के, बुझली कि ना? जे ओहि पैसा से हमरा बेटा बेटी के तू कोनो गर गहना बना के देबी, उ पैसा बचा के राख, तू खो पी, बुझली कि ना? दवाई दारू कर। गई my तू हमर चिंता नहीं कर बुझली हे। आ अभी हमर एहन जी जान है केना एगो हम तोरा से भेंट कर से कहता। आ ले ना my राखै छियौ, एक कोई आयल है कि ओकरा से बात करै छियै, हम करबो तोरा कनिका देर में। ले राख। फुलझड़ी कल मुँह लटकेने छी, की भेल अहाँके? बाजू ना। ए भौजी कथी कहू, हम बियाह शादी दिया कहली ने अपन घर में, त हमरा ओहि ला चारि चोरी के मारि मारलक हमर भैया सब। कथी अहाँके घर के आदमी अहाँके मारलक? कैला पोठिया पसंद नहीं है से की? हाँ ये भौजी कहीं कहाँ कतक आदमी बोलू, हमें लाइन टाके चौथे बोलू, आ बियाह करा देबो ओकरा जोड़े तो लोग से बोलू कथी कहतो बोलू, ओहि दुआरे नहीं करा दे। ठीक है अहाँके फैमिली ई शादी करेला इनकार कऽ देलक ने, लेकिन अहाँके कथी सलाह विचार यऽ से कहू, अहाँ करऽ चाहै छी कि नहीं चाहै छियै? हाँ ये भौजी हम पोठिया जोड़े शादी करब, पोठिया जोड़े अगर हमरा शादी नहीं कर देब तो हम मर जाए। अच्छा ठीक है अहाँ चिंता नहीं करू, अहाँ चाहै छियै ने पोठिया जोड़े हमर शादी भऽ जाए तो जेना होते तेना हम मिला के अहाँके शादी करवा देब। भौजी के न कहू हमरा पोठिया जोड़े शादी करा दो। ठीक है अहाँ पोठिया जोड़े शादी करही चाहै छियै ने तऽ अहाँ दुनू कोई के ने मंदिर में शादी करऽ पड़त, मंजूर यऽ से कहू। हाँ भौजी हमरा मंजूर है, हमरा कतौ शादी करा दू लेकिन पोठिए से हमरा शादी कराउ, बुझलियै? काल्हि के दिन में अहाँके परिवार पठिया ऊपर केस मुद्दा जे करतै तऽ अहाँ एक्शन लेबै ने? हाँ भौजी हम लेबै, मरितो दम तक हम पोठिया के साथ नहीं छोड़बै, बुझलियै? हाँ तऽ अहाँ एते बुझि लिअ पठिया के अहाँके शादी भऽ गेल, जब लड़का लड़की राजी है तऽ दुनिया समाज कथी करतै? लू तऽ भाभी हम जाइ छी कि हम चोरा के अहाँ से भेंट करे आयल छी, हम कहली केनो के भाभी की बात सुनाबे पड़तै। ठीक है अहाँ अयले छियै ने तऽ चलू हम नाश्ता बनाबै छी आ नाश्ता कऽ के अहाँ जायब। एते भाभी जल्दी चलू ने तऽ आ टेंशन फ्री भऽ जाउ, अहाँ कोनो चीजके चिंता करैके जरूरी नहि है। दुनू प्राणी के छलै अथी भेल, आइ कनी हमरा जोरे लगती ने जरसा हम उतारि दैतियै। बिजली छलै ओकरा घर में तऽ हम सही छलियै, आब हम केला सहू, बिजली तऽ हमरा लऽ है ने, कहीं के आब लड़ो हमरा जोरे तब आरो कुछो से बचते नहीं तऽ दुनू प्राणी के हम दलान नहीं कीती, बजबे नहीं केलियै डरे हमरा डरे। पोठिया दोस्त है नरजी दोस्त कथी भेल गो, केला तऽ भन भनाइत जाइ छी तूफान में? यो दोस्त कथी कहू, बात में नहीं उ दुनू प्राणी हमरा भेट गेल छला आ शान पति देखबी छला। कथी भेल गो, एकरा जेना कोनो लफड़ा उफड़ा कऽ लेलियै अहाँ से? यो दोस्त कुछो नहीं भेलियै, लेकिन आइ उ ओकर बहिन नहीं रहते ने तब ओकरा जोरे आइ हमरा भऽ जेतै लफड़ा। ए ओहो नहीं दोस्त, यो तब कहीं इंसान के की मुँह पर जते छिटका फेंकबे ना तऽ अहाँके ओ अपने पड़त, केला जेना जाइ छै ओकरा झूठा फूसे में लड़ाई करे के लागी हैं? यो दोस्त लड़ाई कर हम नहीं गेलियै, बुझलियै? यो दोस्त ओकर बहिन आ दुनू प्राणी ने हॉस्पिटल जाइ छलियै, बुझलियै? तऽ ओकरा तोय कनी नहीं देलियै, ओहि लागी ओ तऽ अनशन बजै छल हमरा जोरे। कते रौद लगे दोस्त, ठंडा में आबि गप सप होबे करतै। दोस्त हम तऽ ओतबी अहाँके सलाह देब कि सार सब नंगा है दुनू प्राणी, बुझलियै? ओकरा सबके मैटरमे नहि पड़ू, बुझलियै? जकरा इज्जत रहै तकरा नहि यौ, ओकरा सबके कोनो इज्जत नहि है। आ कहली गऽ दोस्त यौ अहाँके फुलझड़ीके केना कथी बात है? यो दोस्त बात एहिमे कुछो नहीं, बुझलियै? फुलझड़ी न हब से हमरा जोरे चाही बियाह करे के लागी, हम चाहबे नहीं करै छियै, की कहू? अहाँ नहि बियाह करे के लागी चाहै छियै? फुलझड़ी जब हमरा भेटल रहै तऽ कहै कि हम दुनू गोरा प्यार करै छियै, आँय? कहै इहो शादी करे के लागी रेडी, हमहूँ शादी करे के लागी रेडी, तऽ फेना बीचमे भऽ गेल कथी अहाँ दुनूके? यो दोस्त अहाँ सब तऽ बुझबे करै छियै, हाँ। हम तऽ बचपने से बिजली जोरे प्यार करै छलियै, बुझै छियै। आँय? हाँ। तऽ आब हम केना ओकरा जोरे बियाह करी से कहू तऽ? आँय दोस्त एतऽ घुमा फिरा के हमरा नहि कहू, बुझलियै? साफ साफ बात कथी से पहिले हमरा खोलि के बताउ। देखियौ दोस्त बात कुछो नहीं, बात ई है कि बिजली हमरा क्रिया शपथ खिया के कहती ओकरा जोरे बियाह करे के लागी, लेकिन हम नहीं चाहै छी कि हम ओकरा जोरे बियाह करबै, बुझलियै? यो से बात बिजली के अहाँ समझा बुझा के कहबै ने कि हम नहीं करब, आँय? आ ओना जे फुलझड़ी के जे झोल में रखने ओ तऽ नहीं नीक वाला बात होइ दोस्त ने? दोस्त हम बिजली के समझाबी छी लेकिन ओ हमर बात नहीं मानी है, ओ एके गो बात कहती बियाह जो ओकरा जोरे करऽ पड़त तऽ करऽ पड़त। आब हमरा कुछो समझ में नहीं अभी, हम तऽ ओकर बात कहितो नहीं सकै छी ने। देखियौ दोस्त शादी बियाह गुड्डा गुड्डी के खेल नहीं, बुझलियै? इंसान के बहुते सोचि समझि के करऽ पड़ै, ताहि दुआरे सही डिसीजन लेबऽ के लागी अहाँ सोचि विचारि के लिअ। ठीक है दोस्त एहिके मैटर पर ने हम बिजली बतिया लै छी आ केना कथी होतै ने से हम अहाँके कहि देब, बुझलियै? होतै दोस्त होतै। चलू दोस्त हम जाइ छी। होतै। चुपू ने, कला करने छियै, अहाँके गलती है जे अहाँ करने छियै। भगवान के अगाड़ी में केकरो चलले आइ तक न रहली, भगवान के खुशी देवे के लिखल हमरा तऽ न देलकै, छीन लेलकै, तऽ कला करने छियै। नहीं कानू, नहीं लू टेंशन, चलू। टेंशन केना नहीं लू, भगवान के नहीं दिया के छेले तऽ नहीं देते, एना दऽ कऽ सपना देखा कऽ छीन लेलकै तऽ कथी मन में दुख नहीं हेतै, नहीं कनेतै? की करबै, हम कहै छियै आब केतनो कनबै अहाँ, केतनो कथू करबै तब घूम के आबै वाला है। भगवान के इहे मन रहलै लऽ गेलै, आ नहीं लू ने टेंशन, चलू ने। तब कहते रही कि बच्चा रही नहीं तो नीक सोचे के चाही, नीक बोले के चाही लोग के बारे में। अहाँ हरदम सबके बारे में बुराइए करिए, हमरा तो बुझाए वही के असर कऽ देने हबा। देखलिए हमरा अखन एहन समस्या है, आइ हमरा बोली ठोली सुनबे। आगे केहन छै तू, एक तऽ हमर बच्चा नुकसान हो गेल, ऊपर से तो अपना भौजी के ताना मारै छी एहन समय में, एकरा न होती तकलीफ है, चुपचाप रह छौरी, हम कहि दै छियौ, आ न लू टेंशन। हमरा जे न भऽ गेलै, आब हम अपन सौतिया ना और लऽ जेबै, केना के मुँह देखेबै, हमरा तऽ आब लाजो लगैया। कैला अहाँ रहै छी टेंशन ले, फ्रूटी हम छी ना अहाँके जोरे, कोनो पूछी ना हम जवाब देबै ओकरा, बुझलियै? अहाँ कनिको टेंशन न लू, चलू। माथा सनका। बिजली, बिजली, बिजली बुझाए घर में न है। कल पर जाइ छी, देख कल पर होती बुझाए। ए कथी करै छी? बर्तन माजै छियै? हाँ बर्तन माजै छियै। अहाँ कतऽ गेल छलियै? हे जरूरी काम से हम चौक पर गेल छलियै। आ कथी कहलियै ई बर्तन सब बादो में मिजेतै, पहिने एनी आओ तो जरूरी बात करऽ के यहाँ जोरे। कोन जरूरी बात यऽ? कहू ने हे जा, आना बर्तन के छोड़ देबै तऽ सुखा जेतै। हे सुखाओ या तेताओ वैसे कोनो मतलब नहीं। चलू जल्दी, छोड़ू सब। ठीक है रुकू ना, जल्दी आओ, हम ताले बड़ी छी। होते जाओ। कोन जरूरी बात है एकरा करे के से नहीं चाही। हे आओ ना, कते लेट लगे एकरो आबऽ में। बिजली बुझे कॉले पर गेले। बैठो यहाँ। घुसकू ना नी? घुसकू ना ओनी करै छी। कथी भेलिए? एगो बात ई कहू त बिजली, जब फुलझड़ी घर के लोग मानबे नहीं करी शादी करे के लागी त हमरा ओते फोर्स केला करै छी कहू त? आय फुलझड़ी के परिवार बियाह करत अहाँ से कि फुलझड़ी अहाँ से बियाह करत? नहीं नहीं, सबसे पहले हमरा ई बात अहाँ बताओ, अहाँ के के कहलक जे फुलझड़ी के परिवार नहीं मानलक? के कहल की एनर्जी दोष न है से हमरा कहल की है, बुझलिए? ढे के ओकरा मरल के पितल की है, उ कोनी चलैया। एगो बात कहू त फुलझड़ी अहाँ जोरे बियाह करेला राजी है ना त भग ओकर परिवार राजी रहो आ चाहे नहीं रहो, कोनो फर्क नहीं है पड़े वाला। एगो बात ई कहू त जब ओकरा घर के फैमिली मानबे नहीं करती बियाह करबा के लागी त अहाँ केना हमरा जोरे ओकर बियाह करे? बियाह कत करेबै? हे झूठे फूसे के टेंशन अहाँ नहीं करू। फुलझड़ी के बियाह कत करबे? मंदिर में जाकर करेबै अहाँ के फुलझड़ी के। अच्छा ठीक है, अब अहाँ विचारे लेने छी कि पोठिया के बियाह करेबे करबै त कराओ, लेकिन कार्य के दिन में कुछ होत या नहीं होत ओई के जिम्मेवारी अहाँ होए, बुझलिए? हम नहीं होबै। अच्छा ठीक है, सबटा जिम्मेवारी अहाँ हमरे ऊपर डाल देब, होतै? होतै। इहे बात करे के लागी हम अहाँ के बोलेलिए। आ कथी कहलिए? अहाँ एगो बात बुझलिए? नहीं, कोन बात? अहाँ के सोती न अब फुरुती ओकरा लग के तो हॉस्पिटल जाय छलिए, ओकरा भेलै कथी? यो पोठिया हम तो घरे में छियै, आ ओकरा की भेलै नहीं भेलै से की जाने गेलिए? हॉस्पिटल जे लग गेलै त कहूं बड़के बात होतै। हमरा कथी बुझाय बिजली, एकरा और के ने खुदरा खुदरी पाप निकली। अब जते पाप जे कइने है भोगी पड़ती ने ओकरा और के। हे पठिया ककरो बारे में बुराई नहीं सोचा के चाही, बुझलिए? एना नहीं बाजल कर। हां अहाँ के सोती ना बने कोनो बात जे ओकरा बारे में बजबे त अहाँ के बुरा लगबे करत ने। यो पठिया ओहन बात नहीं है, अहाँ झूठे फूसे के सोचऽ लगै छियै। ले हम जाइ छी बर्तन धोए ला, सुख जेतै। होते जाओ बिजली। भौजी आए भौजी कति बेर से मनुआ के बैठ छी बस बारी में। भौजी अहाँ के हम कहाँ कतु कहली से अहाँ करने लगली? आए कति भेल कहू ना। नहीं बुआ, हमरा कहाँ कुछो कहलिए, हमरा तो भगवाने कनाबे। कति भेल से कहू ना, कति भेल? अहाँ के नहीं है मालूम से अते अनठिया के पूछे छियै। आए भौजी हमरा मालूम रहती त अहाँ के हम पूछबे करती। कति भेल कहू ना। ये बौआ कते दिन के बाद हमरा बच्चा भेल ग, आ सो भगवान होवे से पहले छीन लेला। बच्चा नुकसान भ गेल केना के भौजी? है कति भेल से? कहाँ कुछ भेलै, अचानक पेट में दुखेले आ तब लगले हॉस्पिटल, तब डॉक्टर कहलकै बच्चा नहीं है ठहरे वाला। आइ कोनो भारी चीज उठैली से? हम कोनो काम धंधा नहीं करै छलियै, आ भारी चीज हम कतऽ से उठेबै ये बौआ? ये भौजी अहाँ तो हटो करे हर हर खटकर करे छले, वैसे तो बिसा गेले ना नगिनिया कही के, एक नंबर के नगिनिया तनी बिसाइत, जो बच्चा छल पेट में से छीन लेल। और के अखन मुँह है हमरा ताना मारे के? नहीं, जते ताना मारे के हम मारलू, जमा भगवान सुनाबि रहल है, एक ने एक दिन हमरो दिन औते। आए भौजी अही देखियौ त अहूँ के पेट में बौआ छला, बिजली भाभी के पेट में बौआ छले, तो ओकरा पेट में बौआ छितै केना? अहाँ के केना गिर पड़ल? आय केना कि अहाँ एक नंबर के कोपिये ही छी त भगवान छीने लगा पेट में से बौआ। अभी अहाँ ओकरा दिस के लाने बचब, अहाँ के त पोठिया से बियाह करे के है, काम निकाले के है। ये भौजी एमे बियाह के कोन बात है कहू त? बिजली भाभी मन के बहुते सच्चा आदमी है, आ केला कि अहाँ के मन में बहुते घूरी घाटी है, त भगवान के फल देलक अहाँ के। सौती नहीं तन गेली कि नहीं गेली जैसा? हम कहै छियै दूगो बात बढ़िया कहता और ताना मारे हा कऽ जाउ जैसे हमरा नहीं चाही कोई। ये भौजी एना केना धकले छी बुझलियै? अग्रिम दिन तऽ पड़ले है अहाँके, भगवान एखन कऽ के चुका देते। बिजली भर के दशा कने छी ने, सब भगवान ऊपरी वाला देखै छलै। जाओ ना जैसा आ पुनीता वाला चुकाइत अहाँ के तऽ नगिनिया के ने एना दशा तऽ ठीक हो कगिनिया कहि ने एक पकड़ छी छत नि डैनिया कहि के सौतीन नहीं तो हे भगवान, जे हमरा आगू में ठाढ़ होय के औकात नहीं छलै से अभी हमरा मुँहे लागल बजे जमा तू सुनबै छ। हे भगवान गोर लागि के कहै छियै उ दिन हमरा फेर लौटा दऽ, फेर हमर कोइख भरि दऽ। दुलारी। हाँ भौजी। बाल्टी साल्टी लऽ कऽ कतऽ गेल छलियै? ए भौजी गेल छलै पोखरी आ फ्रूटी भौजी के साड़ी छलै ने तऽ कहलकै खींचा गेलै तऽ गेल छलै उहे खींचे। तऽ बौआ केना छियै अहाँ? नीकसँ रहै छियै ने? भैया भौजी अहाँके माने दाने यऽ ने? अहाँके गेला से ओ दुनू तऽ आरो हमर जिंदगी नरक बना देनी। कथी कहू अहाँके हम? की कहै छियै बौआ, हमहूँ की करि सकै छी अहाँ लागी से कहू ने। हमरा तऽ ओहि घरसँ निकालिए देलकै दुनू झगड़ा लड़ाइ करि कऽ। हम तऽ अहाँके सपोर्ट नहि करि सकै छी। हमहूँ तऽ आब दोसरेके आशामे जियै छी आ दोसरेके भरोसापर। हमहूँ अहाँ लागी की करि सकै छी, हमहूँ मजबूर छी। की करबै भौजी, भगवाने आब हमर नसीब ने दुख तकलीफ लिख देने है तब ओ के मेटेतै कहू तऽ? ओहो बात तऽ अहाँ ठीके कहै छियै बौआ, जे कराबै छै से तऽ ऊपरवला कराबै है ने। आ कहली बौआ हम अहाँके फुलझड़ी हाथे समाद पठेने रही तऽ कैले नहि एलियै अहाँ भेट? हे भौजी हम घरे कहाँ छलियै आ फ्रूटी भौजी के मन खराब छलै तऽ एकरे लऽ के अस्पताल गेल छलियै आ ओ फुलझड़ी हमरा कहाँ कहलकै अभी तक कोनो सामान। अस्पताल कथी भेल छलै फ्रूटी के जे ओकरा अस्पताल लऽ गेल छलियै अहाँ सब? आ भौजी अहाँके नहीं होबे मालूम अभी तक ले? नहीं हमरा तऽ कुछो नहीं मालूम है। एकरा पेट में बौआ छलै ने तऽ नुकसान भऽ गेलै, ओहि दुआरे हॉस्पिटल लऽ गेल छलियै हम। बच्चा नुकसान भऽ गेलै? ये बौआ केना के भऽ गेलै नुकसान बच्चा से कहू ने। एक तो भगवान कते दिन के बाद सुनलक, एहि घर में एगो बच्चा के किलकारी खिले वाला छलै, केना कते बड़का अनर्थ भऽ गेलै भगवान। आये बौआ फ्रूटी केना है, ओकरा समाचार केना से कहू ना। ए भौजी अभी तऽ ठीके है, दवाई बीरो खाए है आ बेचारी बहुते टेंशन में रही है। एक मुँह देखै छी ने तऽ हमरो माया लागि जाइत रही कभियो काल। ये बौआ हम अहाँ जरा घरे जाय जाइ छी, फ्रूटी के भेट लेबै, पूछि लेबै केना है ओकर तबियत। हे भौजी अहाँ नहीं जाओ, आ एहनो जेबे नहीं हमरा जोड़े तऽ अहूँके बेइज्जती बात करत, हमरो गाड़ी बात कहते, तेल अहाँ नहीं जाओ भौजी, गोर लागि के कहै छी अहाँके नहीं जाओ अहाँ। ये बौआ हम जे एहन टाइम ओकरा भेटल नहीं जेबै तऽ फ्रूटी कथी सोचतै जे नहीं आयल भेटै ला। चलू ने बौआ भेट लेबै ओकरासँ। भौजी अहाँ बात बुझैके कोशिश करू ना, अहाँ नहीं जाओ ना। लू हम जाइ छी घरे, हमरा नाश्ता बनाबैके लेट होतै। ओ भगवान अते बड़का घटना केना घटा देलो, हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबैया। फ्रूटी फ्रूटी ये छोट मोट बात के लागी टेंशन लेके इहो कहाँ रहै छी, घर छोड़ के चलि जाए। एना कहलियै भगवान जे लिखल रहै छै से होबे करै छै, ओते टेंशन लेबे के जरूरी है आदमी के। फ्रूटी कहाँ खोजिया एकरा? फ्रूटी के देखल फ्रूटी? हाँ हो काका फ्रूटी वो काम हम करवा देब, एनियो ना है। नहीं लग टेंशन तू ना है ना। हाँ राख तऽ कनी। हो कथी भेल? फ्रूटी के देखलू हमरा कनिया के कैला घरे नहीं भाभी से बड़ खोजे छ, की बात छी से? कथी कहियो नरजीत भाई, जब से हॉस्पिटल से अयली कथी कहियो रे, विपद तऽ पड़िए गेल हमरा सबके, भगवान दैए देलकै, लेकिन फ्रूटी बाते न बुझी छै, वही टेंशन से बुझाए घर छोड़ के बाहर चलि गेली कहीं। एगो बात कहत आबहो तोरा सबके अकील खुजल कि नहीं खुजल? आँय कि आबहो तू सब भरम में बौआइ छह? आँय हो भगवान के घर में देर है अंधेर नहीं बम बम भैया, ये बात तू याद कर। कथी कहे चाहे छै भाई तू हमरा? अरे हमरा घर में घटना घटि गेल तऽ तू ताना मारी छै, घटना आदमी के हाथ में है तो भगवान दै छै, केकरा साथ कहाँ बीत जती कोई ठीक है, तो एना ताना कला मारी छै रे। देख भैया तोरा हम ताना नहीं मारी छै, तोरा हम आँखि खोलि रहल छै, रास्ता देखाबि रहल छियै। जते जे तू दुनू प्राणी मिल के बिजली भौजी के जे लालछन लगबै छल ओहिके फल मिल रहल तोरा सबके अभी। देख भाई हमरा न सीखो। आदमी जे घटना घटि जाइ छै ने तेहने आदमी सब एगो में दूगो लगा के कहै छै कि वही कर्म के वजह से तोरा घटना घटि गेलो रे। जे लिखल होइ छै ने से होइबे करै छै, केतनो माथा पटक के रहि जाओ। कहावत छै ने सुन ले, लाख करे चतुराई कर्म के लिखा बाम न जाए। हम इतने बता दे, हमर कन्या के देखलिए फ्रूटी के हम तो नहीं देखलिए भैया, लेकिन एगो सलाह दिया तो हमर अभी तो बात मानबा कि नहीं मानबा? मानबे ना, निमन बात होते मानबे ना, कह ना। अभी तो कुछ नहीं बिगड़ लेगा, अभी तो तू बिजली भाभी के अपना घर में लाइब ला। देख भाई तोरा अभियो कह दे छियो, हमरा एहन बुद्धि तू न दे हमरा। हमर बच्चा जे नुकसान हो गेल त कथी दोसर के बच्चा के उठा के लिया हम अपना घर में रे। आयो भैया तू जे एहन बात बोले छह कि पोठिया के बच्चा है बिजली भाभी के पेट में, बिजली भाभी जन रिलेशन रहते पोठिया के त कथी फुलझड़ी जन शादी करते हव? आय आय ई तू कथी हमरा सुना रहल छी कि सर पोठिया फुलझड़ी जोरे बियाह कर रहल? बाबू हो बाबू, ए फुलझड़ी के भाई बाप के आंख में मोतिया बिन हो गेल सार के। ओहि लड़का बंठा से बियाह करबी छै, जीवन बर्बाद हो जेतै। न सार कमाइ छै न खटाइ छै, एक नंबर के छिछोरा है, रने बने रहै छै बौआ। एहि छौड़ी पर लाइन मारलक, ओहि छौड़ी पर लाइन मारलक, ओहि सार जोरे ओकर बियाह करब छै आ तोरो खुशी लगी छौ। तो फुलझड़ी के बाप भाई के आँख में मारा नहीं छाड़ने है। फुलझड़ी खुद कहे कि हम पोठिया से शादी करब, बुझलह? ताहि दुआरे तोरा कहै छै कि बिजली भाभी के पोठिया के एहन कोनो संबंध नहीं, तू सब गलत सोच रहल छह। अभी तो हमर बात समझे के कोशिश करत तू। हमर बात सुन ले तू, एगो बम बम गर्दन कटा सकिया, लेकिन ओहन कुलक्षणी के अपना घरे न लती, बुझलिए? तोरा अइला टोकलियो भाई कि हमरा कन्या के देखलिए फ्रूटी के। हम नहीं देखलिए भैया। न देखलिए तो प्रणाम, एहन बुद्धि हमरा न दे, जाइ छी हम। तोरा कोई नहीं कहियो समझा सके, बुझलह? न समझो तोर बात, हम उल्टा सीधा अभी हमरा दिमाग में पट्टी पढ़ा दे। फ्रूटी आइयो, अहाँ केला बोले नहीं छियै? एने बैठे के लागी कि गप सब करब? हाँ करै छी गप ने, अहाँ से एगो जरूरी गप करऽ के है, ओहि दुआरे हम बोलेलियै, बुझलियै? देखियो पोठिया, एहन सन कोन जरूरी बात है, कहबै तब ना हम बुझबै, कहू ना। देखियो फुलझड़ी, हम अहाँ जोरे शादी करऽ लागी तऽ करबे करब, लेकिन ओहिसँ पहिने अहाँके एगो वादा करऽ पड़त। कोन वादा? कहू ना तब ना वादा करबै। वादा एहि बात के करू फुलझड़ी कि बिजली के मन जहिया तकली हमरा घर में रह के मन रहते ने तहिया तकली उ रहते, एहन कोनो बात के ओकरा दुख नहीं लागे के चाही। आइए पोठिया, अहाँ एते छोट छिन बात ला चिंता करै छी, ओनो भी अहाँ जोरे हमरा मिलावे के बिजली भाभी के हाथ छलै, बुझलिए पोठिया? अहाँ से हम वादा करै छी कि बिजली भाभी के एहन सन कोनो हम तकलीफ नहीं देबै। हाँ से बात अहाँ याद कयने रहब, बुझलियै? हम याद कयने छी, उ तऽ हमरा लागी भगवान है। देखियो अहाँ के कोई कुछो कहे, बिजली के सौतीन या ओकर घर वाला, तो ओकर बात सब नहीं सुनब आ सीधे हमरा आके कहब, बुझलियै? अहाँ केहन बात करै छी पोठिया, अहाँ तऽ हमर पति परमेश्वर छियै, अहाँ के बात नहीं करब तऽ हम दोसर के बात जेबे करेला, एहन सन कभी भी नहीं सोचब, बुझलियै? अच्छा ठीक है, हम अभी जाइ छी, एही बात के लागी हम बोलेने छली, बुझलियै? आइयो पोठिया, ओते जल्दी जाय ला कला धरफड़ायल छै? ओते दिन के बाद मिलली दुनू कोई, तऽ चलू ना चौक पर जाके नाश्ता खा लै छियै। अब अहाँ के मन है नाश्ता खाइ के ने तऽ नहीं कोनो बात, चलो हम खिया दै छी नाश्ता अहाँके। दूगो समोसा आ दूगो कचरी खिया देब। चप्पल पहना दू ना। कई बेर कहै छी एते जल्दी जे हिम्मत हारि जबी अहाँ, भगवान पर भरोसा राखू ने, सब चीज ठीक होते। अपन घर द्वार छोड़ के कहाँ छी न छी, एन्नी खोजली ओन्नी खोजली, कहू तऽ एकांत में जाके बैठल रहै छी निमन है, कोनो बेसी तकलीफ तऽ कहू हमरा, एना घर छोड़ के न जाउ, हमरा न निमन लगैत रहे। बैठो बैठो। आप कहू हमरा कोन चीज के टेंशन हबा अहाँके जे घर छोड़ के बाहर चलि जाइ छी? अहाँ नहि बुझै छियै कोनो हमरा कथी के टेंशन है। पहिले हम ओकरा बजिनिया कहै छलियै, लेकिन आब हम टोला पड़ोसामे बुलै लए जाइ छी, कतहु जाइ छी तऽ लोक हमरा ताना मारे, अपन बच्चाके अपने खा लेला, केहन हरहरी छला से अपन शराब तोरा अपने पड़ि गेलो। हम केकरा कथी कहू? झूठे के टेंशन अहाँ ले लै छी। हम कहै छी जे सार अहाँके कहलक उ देते हमरा बेटा, देते हमरा बेटा। जब हमरा कोई चीज के टेंशन न हब तो उस सार गौवा के टेंशन करे के कोन जरूरी है? हम अहाँके कहि देली एकटा बच्चा नुकसान हो गेलै तो कोनो बात न, भगवान पर भरोसा राखू, सब चीज ठीक हो जेतै, अहाँ न लू टेंशन। कथी कहै छी बम बम, अहाँ तऽ हमरा मन के तसल्ली दैला कथी ने कथी करै छी, लेकिन नहीं हमरा अकेले नहीं आत जियल। हमरा बुझा जहर मार खा कऽ मरि जाउ। तो कैला एहन बात बजे? भगवान न करे कहीं अहाँ के कथू हो जाए तो हम केना जीबे? हमरा बारे में न सोची छी कनिको अहाँ। इएह तऽ अहीँके मुँह देख कऽ तऽ हम जिन्दा छी, नहि तऽ ओ घटना भेलै वएह दिन हम मरि जैतियै। हमरा तऽ एगो आरो बात के शंका मारी गेल। कथी कहू, वो कुलक्षणी होते वहां से शराब पी तहु वजह से हो सके ना हो गेल होय। हाँ ये हमरो से आब बुझाय तऽ सबके नजर ही करै ला ओहि समय में अहाँ जे हिम्मत हारि जेबै तऽ केना हम जीबै? जे बात है एहि सौतीन के हम नहीं छोड़बै, हम बदला लऽ कऽ रहबै। या तू केकरा पूछ के अंगना में अइले हा? सबके ताना मारल भऽ गेलै ने, तऽ आब उ एलै नमक छिड़के ला आरो। देखी फ्रूटी, एना नहीं बात, हम तोरा ताना मारल नहीं एलियो। हम जखन ते बुझलियो तोरा साथ एते बड़का घटना घटि गेलो तऽ हमरा से रहल नहीं गेलो। हम तऽ बस तोर हाल समाचार पूछे एलियो, कन बन केना छी तू? अते मगरमच्छ के आंसू नहीं बहा। अगर तोरा दिल में कनिको दया धर्म रहतो ना तऽ भगवान से दुए नहीं करती से फ्रूटी के बच्चा नुकसान भ जाए। गिरगिट जी का रंग बदली छे, गिरगिट जी का। एकरा जल्दी से अंगना से भगाओ। निकल जाओ अभी कहै छी तोरा। देखो हम गिरगिट नहीं छी, अहाँ सब हमरा अखन तक नहीं पहचान सकलिए जे हम कोन इंसान छियै। भले हम एहि घर से दूर रहै छियै लेकिन हर समय अहीं सबके चिंता हमरा लागल रहे है। अहाँ सबके बारे में हम कहियो बुरा नहीं सोचली, नहीं सोचब। तो ठीक है, चल ले ना, हाल समाचार बुझ लेली ना केना की है। देखे ले आप सब चीज। तोरा तो दुख लागल हो तू कनिको, तू तो अंदर से खुश होइबे कि भले एकरा एना भ गेला। ए जही पर से अइला ना अभियो वही पर से उल्टा चल जो, बुझले? अभी तक अहाँ सबके आँखि नहीं खुजल, घर में एते बड़का घटना भ गेल आ तै पर अहाँ सब एना जरल बोली बजै छियै। आबो तऽ अहाँ सब समझू हमरा, हम गलत नहीं छी। एना जे अहाँ सब दिन राति घर में हर हर खटखट करबै तऽ केना एहि घर में खुश से रहबै, अहाँ सब शांति से रहबै? आ भगवान करे ई दिन कहियो ना आवे। हमरा तऽ बुझाइ छै इहो से बड़का घटना नहीं घर में फेर घटि जाए। ए तऽ उहे तू मनबित रहै छै कि एहि घर में घटना पर घटना घटो। के केहन छै दिमाग खा केहन तोर? निकल जाओ कहै छियौ, मतलब हाथ उठाए मजबूर न कर। हे एना नहीं है ई सुने वाली, एकरा ठोठरी पर हाथ धरो आंगना से बिलगाओ। कथी तक छी छोटा नोच के बड़ा करने एकरा के जोन के जोन जोन घूम के आइए ना। 20 दिन से समझा देले एकरा तैयो घूम फिर के चलि अबियै आ घर में रहत का दुनिया। कहाँ के एहन कुलक्षणी हो गेल, मरबो न करी छी कहीं। उ मरतै उ तऽ कौआ के जी खेने। रोटी गंगा जल लेके आओ। कथी करबै? जगह शुद्ध हो गेलै ओकरा अइला से। रुकू हम लऽ कऽ आबै छी। बिजली भौजी, अरे भौजी एना केना कनै छी अहाँ? आ कथी भेला से? केओ झगड़ा केलका की? नहीं ये बौआ, अहाँ के बात जे नहीं मानली ना ओकरे परिणाम हमरा मिललै, एला कनै छी। अरे भौजी अहाँ घरे गेल छलिया? अहाँ के कहली हम घरे नहीं जायला तैयो गेली। उ सब आदमी ठीक नहीं है। अहाँ जेहन मन के साफ छी नहीं तो उ सब एहन मन के साफ नहीं है, बुझलियै? आ कथी कहलकै ई सब से? आइ कहू तो बौआ, हम कहियो सरापि सकै छियै जे फ्रूटी के बच्चा नुकसान भऽ जाय? हमरा ऊपर तेहन तेहन आरोप लगेलक, कहै छै जे भेलै से तोरा कारण भेलो, तू दिन राति सरापै छले हमरा बच्चा के, तू अभागिन छी, तोरा संगनी छी। हे भौजी अहाँ एते नहीं कानू। आ सब दिन से तो उ सब एहने है। आ एगो बात कहू त सब दिन एकरे सबके बारे में सोचबै कि अहाँ अपनो बारे में सोचबै? आइ एहन जान हबा अहाँ एते कनै छियै, कम से कम बच्चा के बारे में अहाँ सोचू ना। हम तो सोचलिए बौआ जाते बड़का घटना घटि गेलै तऽ हम जेबै तऽ फ्रूटी के समझेबै बुझेबै, ओकरा बोल भरोस देबै, हिम्मत देबै, लेकिन नहीं, हमरा तऽ ओ सब उल्टे हमरा ऊपर आरोप लगा के धक्का मारि के अंगना से निकालि देलकै। एगो बात कहू तऽ बौआ, हम भले घर परिवार से दूर रहै छियै लेकिन हमर तऽ कर्तव्य बने है ना जाहि परिवार के बारे में हम भलाई सोचबै, नीक सोचबै। लेकिन हम कतनो नीक सोचबै ना तऽ ई सब हमरा बारे में बुरे सोचतै। एगो बात कहू तो भौजिए, आइ तक अहाँ सबके बारे में नीक सोचलिया, भैया के बारे में अहाँ नीक सोचलिया, भौजी के बारे में नीक सोचलिया, हमरा बारे में नीक सोचलिया, अहाँ अहाँके बारे में केओ नीक सोचल का? आइ कहू तऽ अपन ख्याल नहीं राखब तऽ कम से कम ओहि बच्चा के ख्याल तऽ राखू ना। एते कनी छी, चुपू ने, नहीं कानू ने, टेंशन भऽ जायत एते। बौआ हम जाइ छी। ठीक है। बाप रे बाप, कते कनी भौजी। आ भौजी केना कनी देखै छी तऽ हमरो छाती फटी, मगर हम कथी कर सकै छियै, हमहूँ तऽ मजबूर छियै ने। इनरजीत भैया, हाँ इनरजीत भैया, हाँ आबो ने, केना काम है तोरा से? के छै? हम छियो फुलझड़ी। ए कथी कहै छियै? भैया तोरा से हमरा जरूरी बात बतियाए के छलै। ए जरूरी बात बतियाए के? हाँ अच्छा ठीक है, ले आ जबै। कथी कहै छियै? जरूरी ई बात है कि भैया ओहि दिन तोरा नहीं हम कहने छलियो से बात भैया से बतिएल हो? हाँ गे फुलझड़ी, हम तो बतिएलियो, लेकिन तोर भैया कहाँ माने हो बात। आयो भैया तू कथी कहे चाहे कह त पहिने? उ एकेटा बात ई रटे हो खाली कि हमरा मर्जी के खिलाफ शादी करते कतो तो हम बुझबे कि हमरा लागी बहिन मरि गेल, ओकरा नाम से हम न केस करा लेबै, बुझलिए? हम बहुते समझलिए बुझलिए हो, की करबै, आजकल एहने दुनिया चले, एहने सिस्टम चले, लोग अपना पसंद से शादी ब्याह करे तो नीक रहे, लेकिन बात बुझा वाला नहीं हो तोहर भैया। देखो भैया हम नहीं चाहे छली कि हमर भैया के समाज में मूड़ी नीचा हो, हम चाहे छली कि धूमधाम से शादी करती पोठिया से, लेकिन हमर भैया चाहे उ तो हम कथी करबै कह त पहिने? देखी बौआ, तू जे ई बात कहै छी तोरो सोच ठीके छलो, लेकिन तोहर भैया बात नहीं बुझो। लेकिन एगो बात ध्यान धले, यदि तू पोठिया से शादी केलही तो उ तोरा कहियो नहीं अपने तो कहियो दूरा दरवाजा नहीं टपा देतो, से बात ध्यान धले। देखो भैया हमरा दूरा पर चाहे टपे दुख चाहे नहीं दुख, हमरा ओइसे मतलब नहीं, लेकिन हम पोठिया से शादी करब। आगे फुलझड़ी, तोरा तो पोठिया देख नहीं चाहे छलो, तो फिर ई बात बीच में केना के मिललो, के मिला देलको बात? देखे तो नहीं चाहे छले हमरा पोठिया, लेकिन बात विचार मिलल कि बिजली भाभी। ए अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, तोरा इच्छा जे बुझाओ से कर, लेकिन एकेटा बात कहबो कि काल्हि के दिन में कोनो चीज के दिक्कत नहीं होबो, बुझलिए? एहि दुआरे कहै छियौ फुलझड़ी कि हमरा सब कुछ पोठिया के बारे में पता है कि एहिसे पहिने वो बिजली भाभी से कुमार में लव सब करै छलै, बुझलिए? तो से बात अपन सोचि विचारि के कर। देखो भैया एहन सन कोनो बात आब नहीं रह गेलै, कुमार में रहै छलै बिजली भाभी, उ बात हमरो मालूम है, आ बिजली भाभी के घर परिवार भेलै ने, आब ओना उ तऽ नहीं करते। अच्छा ले, हमरा जे तू कहने छलै पूछऽ के लागी पूछि देलियौ, आब नहीं बात माने तो हम कथी कहलियै फुलझड़ी मिले जाइ छी, हमरा कुट्टी काटऽ के लेट भऽ रहल। हेतै भैया जा, तऽ हमहूँ जाइ छी घर। होते होते जो। लखो ने, उठ खो। हरियर घास भूसा जे होइतै देखै छी घर में कोई करे वाला नहीं, तोरा कहाँ से दियौ हम घास आनि के? अभी ताले इहे खो, आटा उटा मिला के दे दै छियौ, करे वाला होतै जहिया घास तऽ भरि भरि मन घास खियाबू तोरा। खो ने, आ ने खो। आ ई छौड़ी ये कहाँ चलि जाइत रहिए, घर के काम धंधा देख के एकरा माथा दुखाइ लगे, घरे घरे बौआइत रहिए, खाइ बगैर लटि गेलही, खैते दारो मोटैते। आयो भैया एगो बात कहता, उ काम तू नहीं कैलह? कोन काम के? आ गेल कहाँ रहले तू? हम गेल छले बाड़ी में गाछी सब पटाबे गेल छलिया। आयो एगो बात कहता, बिजली भौजी घरे आयल छलिया तो तू सब एना बात केना कहलह? ओकरा बात न कहिए त आरती उतारियो कर, तोरा न मालूम दिन राति शराबित शराबित हमरा बच्चा के खा गेल, तो ओहन आदमी के कथी धूप अगरबत्ती देखबी हम? बच्चा के उ नहीं खलके, खलके फ्रूटी भौजी, आ कोनो चीज के परहेज करबे नहीं करै छल, खाय पिए पर त परहेज करबे नहीं करै छल, त एना नहीं होत है। हमरा न सीख, नाइनटा के छौड़ी ले हमरा तू सिखाबे, हमरा दुनू प्राणी में झगड़ा लगावे के कोशिश करे न तो ए छौड़ी के केना हम समझाऊ, बार बार चलि अबैत रही हमरा डिस्टर्ब करे, काम धंधा करबे से न होतो के? हम त झगड़ा नहीं लगाबै छियै, हम जे देखै छियै ने हम उहे कहै छियै, आ पहले वो हम त कहै छलियै ह त हमर बात पर तू विश्वासे नहीं करै छल, अभियो नहीं विश्वास होइय। गे बौआ तोरा की मालूम, बिजली है न एक नंबर के डाई ही डाई, एगो होइ छै डाइन एगो होइ छै डाई, तो बिजली ही डाई, जेकरा घर पर ताकि देतौ ओकरा घर के बरकत जीवन में न होतो। न देखी छे हमरा घर पर लागल हब, घर में लल्ला बिलल्ला समा गेल हब, कथू न निमन होइया हमरा घर में, आ तू अभी ओकरे पक्ष लेके यहाँ बोले। डाइन बिजली भौजी नहीं है, फ्रूटी भौजी है, जहिया से घर में आली ने घर के नाश विनाश क के धो देने है। दिमाग न हो गेल, दिमाग न हमरा आगू में जे हमरा घरवाली के कहले कथू न छौड़ी हम निमन न बुझबो, मारे लगू तो कोई बाप न तू यहाँ बचाबे, जो घास लागे जो घास लगे आगे। काम धंधा में न सकिया आ खाए ना में एक एक छिपा खाइत घर में रहिया। कौन है तू सब मंगवाबी छी घास हम, ये सब छे टेंशन दे वाला घर में। कथी भेलै बिजली के से एना कनिते जाइ है? देखिए, एकदम जाय लए नहि चाहै छलियै, आ गेबो केलियै तऽ कते बेइज्जती बात कऽ कऽ धो देलकै, धक्का मारि कऽ अंगना से निकालि देलकै। हमरा तऽ कहियो भलाई धारबे नहि करे। जकरा बारेमे हम नीक सोचै छियै, वएह व्यक्ति हमरा बारेमे खराब सोचे। बिजली, ऐ केला कनी छियै? कहाँ कनै छियै? ओहिने ते देखू ने, आँखि हम कथी दिन पड़ि गेलै कि ओहे से आंसू जाइ है, लहरबो करे आँखि। कहून की भेल? देखियौ बिजली, अहाँ ओते बेवकूफ नहि हमरा बनाउ। अहाँके आँखे कहि रहल है कि अहाँ कनी छी, बुझलियै? झूठ नहि बाजू हमरा आगूमे। भेल कथी से कहू ने। एक बेर अहाँके हम कहि देली तऽ बात समझमे नहि आबैया। कहै छी ने, हम नहि कानै छियै। आ हमरा कानैके मन भेलै तऽ हम कानब। अहाँ रोकब हमरा कैले आ कैले पूछब? अते आसानी से बिजली बताबऽ वाला नहि है। एकरा जरूर कुछो ने कुछो भेलै है। केनो कऽ के तऽ हम पूछबे करबै ने। बिजली, अहाँके हमर कसम हब, अहाँके सच सच बतबऽ पड़त, आ नहि बतेबै ने तऽ हमर मरल मुँह देखबै अहाँ। कैला अपन कसम दऽ के हमरा मजबूर करऽ खोजै छी, से कहू तऽ। कसम नहि दीती ने तऽ अहाँ बतेबे नहि करती। आब तऽ अहाँके बतबऽ पड़त ने। हर बात में कसम देना जरूरी नहीं है। कोनो बात दिलों में छुपा के आदमी के रखा पड़े, बुझली कि नहीं? सबके नहीं कहा पड़े है आ सब नहीं बुझे मन के बात। नहि, अहाँ कहू, अहाँके कही पड़त ई बात कि अहाँके कथी भेल से। ठीक है, अहाँ के सुने के हिम्मत या ना, लू सुनू। तऽ ठीक है, चलि ले ने, हाल समाचार पूछि लेली ने, केना की है देखे ले आप सब चीज। तोरा तऽ दुख लागल न हो तू कनिको, तू तऽ अंदर से खुश होइबे कि भले एकरा एना भऽ गेला। ए जही पर से अइला न अभियो, वही पर से उल्टा चलि जो, बुझले? अभी तक अहाँ सबके आँखि नहीं खुजल, घर में एते बड़का घटना भऽ गेल। ए, तऽ उहे तू मनबित रहै छै कि एहि घर में घटना पर घटना घटो। ए, ये केहन छै दिमाग खा केहन तोर? निकल जो, हम कहै छियौ ने तब हाथ उठा के मजबूर न कर हमरा। एकरा ठोठरी पर हाथ धरो, आंगना से बिलगाओ। कथी तकी छी? झोटा नोच के बड़ा करू ने एकरा। ये जोन के जोन जोन। अहाँ छी बड़का बेवकूफ। अहाँ कैला ओकरा अंगना गेलियै से कहू तऽ? अहाँ हमरा से पूछि के गेलियै? आँय, ओ सार के ओते हिम्मत है से अहाँके बेइज्जती करत? ओहि सार के हम खुंडी खुंडी नहि काटि देलियै ने तऽ हमरो नाम नहि पोथिया। ओकरा हम देखबी छियै ने अहाँके बेइज्जती केलक से। एहि में ओकरा सबके कोनो गलती नहीं है। गलती है तो बस हमर गलती है। हम जे एहन बात सब सुनलिए तो हमरा से रहले नहीं गेलै। हमर मन भेलै कि जाइ छी भेंट लेबै ओकरा, हम बोल भरोस देबै, लेकिन नहीं, उनने हमरे बात सुना के पठा देलक। अहाँ आदमी छी ती घन चक्कर छी? अहाँके ओते बेइज्जती करी अब तैयो अहाँ अपन दिल में ओकरा सबके लागी दया धर्म रखने ही छी? आँय यो पोटिया, हम तऽ चाहियो के ओकरा सबके नहीं भुला सकै छियै। केना है तो हमर घर परिवार है ना, केनो है तो हमर घर वाला है ना। ओ घर वाला हमरा से छूट जेतै आ ओकरा हम भुला जेबै? नहीं होते हमरा से, हमरा रहले नहीं होए। ओकरे तऽ सजा भोगै छी हम छी सबसे महा बेवकूफ। अहाँके ओकरा सबके याद नहीं भुलाय हब ने तऽ जाओ ओहि घर में लात जूता खायब आ चिकन से रहब। बिजली, हम अहाँके एते समझाबै छी, लेकिन अहाँ हमर बात नहीं समझै छी ने। अहाँके बेइज्जती होय तऽ हम नहीं देख सकै छी, बुझलियै? यो पोटिया, अहाँ हमर लागी चिंता नहीं करू। आ बेइज्जती बात केलकै हमरा तऽ हमर घर वाला केलकै नहि, कोनो तऽ टोल पड़ोस के आदमी नहि ने केलकै। केलकै तऽ केलकै। अहीं कहै छी ने तऽ हम चुप भऽ के बैठल छी। अहाँके आँखिमे हम आंसू देखै छी ने, आ दोसर कोई रीति नहि तऽ सारके हम जाके खुंदी खुंदी काटि दितियै। हे बिजली, चुप, अहाँ ओते नहि कानू, ओना बच्चा पर असर पड़त, बुझलियै? चल उठू तऽ। चुपू ना। रोटी, रोटी, बैठू ना। भूख नहीं लागल हवा? नहीं लागल। चलू ने बना देलियै नाश्ता, कनिका खा लेब। जाउ ने अहाँ खाउ गो ने, हमरा अभी भूख नहि लागलै, भूख लगतै तऽ हम खा लेबै। एगो बात कहू तऽ फ्रूटी, हमेशा जे एना रहबै बिछन्ना के गौर धऽ के सुतल तऽ एनामे तऽ आरो मन खराब भऽ जायत अहाँके। कम से कम टाइम टेबुल खाना तऽ खाउ, खाना खबै तब ने देहमे ताकत आयत अहाँके। कथी करू तऽ, कतहु टोला पड़ोसामे जाइ छी तऽ लोक आर एगो ने एगो बात सुना दैए, ताहि दुआरे हम अकेले रहै छी सुतल, कतहु हमरा दिल मन नहि लगैए। कते अहाँ रहै छी टोलाके टेंशन लेके बैठल, टोला वाला काम देतै अहाँके, देह जे खराब भऽ जायत अहाँके कमजोर भऽ जायत, टोला वाला काम देतै? खाउ पिउ ने निमन से, टोलाके टेंशन छोड़ू ने, हम एतने बात कहै छी अहाँके। कहली गो नाश्ता अहाँ बनौलियै कि दुलारी? दुलारी एगो धंधा करबे ने करै छै दुलारी, जहियासँ अहाँके मन खराब भेल तहियासँ ओ रहै छै घुमिते, आ हमर बातो न मानै छै बढ़िआँसँ, 24 घंटा मारबे करियौ ओकरा। तब कहै कि एगो घरनीके देही दुख भेलासँ सब चीज ढहि ढन मना जाए। देखियौ तऽ घर केहन लगै है, कहियो बहारबो नहि करै है, कहलियै नीप देला ओहो नहि निपलक यऽ, खद्धे खद्धा भऽ गेल। निपा जते ने तऽ केना ओते रहै छै चिन्तामे डूबल। पहिले चलू खाना खाउ, ताहिके बाद हम अपने हाथसँ सब नीप के चमका देबै सोझे। अहाँ जे जेबै अपनेसँ नीपे लागी, एहि छौड़ीके दूगो बात कहनी कहि कऽ नहि निपा सकै छी, मरद पुरुष भऽ कऽ अहाँ जेबै नीपे ला घर। हे भगवान, हम कोनो विद्या लगा के निपबा लेबै ने तऽ अपने से नीप लेबै। पहिले चलू दुनू प्राणी खाइ छी आ तब अहाँके ले जाबै हम फिल्म देखाबे। हम नहीं जायब कतहु, हमरा नहीं कतहु जायके मन करे। इतना मस्त फिल्म लगा है, मन अहाँके चंगा हो जाए। चलू ना, आओ ना, चलू। भाई हम नहीं जायब फिल्म देख, हम नाश्ता खायब से नाश्ता खायब। खाउ ने पहिले, मूड चेंज होते तऽ अपने कभी हम जायब देखे बलू, बोर भऽ जाइ छी घर में बैठल बैठल। कतौ गेलै अभी तक नहि एलै। हमरा से केना लड़ जाइ छी फुलझड़ी? आब तऽ मुँह उघारू ना, कोई नहीं छै, सब कोई चलि गेल छै। हमरा लाज होइ छै, आ कथी मुँह ओनाहिते देखा दू, कुछो तऽ अहाँके दिअ पड़त ने मुँह देखाय। यौ हम छबे छी ने, आ जते हमर धन सम्पत्ति है ओ तऽ अहीँके होत ने, तऽ आब अहाँके कथी चाही? मुँह उघारू ना। कथी अहाँ मूर्ख छियै? सोहाग रात दिन कुछो ने कुछो मुँह देखाय दिही पड़े, बुझलियै? अहाँ देब तभी हम मुँह देखायब, नहि तऽ नहि देखायब। अच्छा ठीक है, हम अहाँके ने नाकमे के नथिया बना देब, आ भेलै ने? है हाँ तऽ आब हम मुँह उघारू? उघारू। अपने तऽ लाजो लगै छै। आप तो मुंह ऊपर करू ना। बाप रे बाप, हमरा बुझाइए हमरा घर में चांद के टुकड़ा चलि एलै, कते बढ़िया मुँह लगी देखऽ में। हे अहाँ एना केला बजै छी, हमरा लाज होइए। ये फुलझड़ी, एहिमे लाज शरम के कोन बात है से कहू तऽ? आप तऽ अपना दुनू पे पति पत्नी भेली ने, आय तऽ लाज केना लगतै? बाप रे बाप, कते मोलायम अहाँके हाथ है, देखी तऽ कते बढ़िया लगी छु हमे। आइयो पोठिया राजा, खाली हाथ छुबे के कुछ और होते? सब कुछ होते फुलझड़ी, अहाँ टेंशन नहीं लू ना, खाली आप बातें करबै कि सुतबो करबै। आय है ई सब उतारू, गर्मी लगैत होइत अहाँके। देखी तऽ कुछ लिअ, लाउ तऽ एनी लाउ तऽ। बाप रे बाप, देखी तऽ कते भारी, हम कोट खोलि लै छी। सुतू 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 ना। आय you छोरी यहाँ बैठ के करा मुस्काई है, बुझाई दिने के सपना देखे है। गाय फुलझड़ी, गाय फुलझड़ी के हम छी दुलारी। अहाँके डरो लगा देला, आ तोरा अभी तऽ छल हमरा टोके के आइ, कते बढ़िया सपना देखै छली हम। आई गाय, लोग तऽ रात बिरात के सपना देखैत रही है, आ तू दिने में सपना देखे लगै छी। आई गे कोन सपना देखै छली? गई दुलारी, तोरा मालूम नहीं हमरा पोठिया के शादी होते, ओकरे ख्वाब में छली हम डूबल। आई गए जब जनबे करै छी हमरा शादी होइबे करतै त ख्वाब ने कला डूबी छै। गे बहिन हमर तो मन करे पुठिया जोरे काल शादी भोग से आए भ जाओ, ओकरा बिना त हमरा एक पल नहीं बढ़िया लगे है। गे बहिन तोरे सबके नसीब कपार ठीक हो, हमार नसीब ने त आइ के लगा देने भगवान, कथी कहियो। आई दुलारी तोरा नसीब में केना के आइ लगल कहि त तोरो तो बॉयफ्रेंड छलो, तोरा जोरे शादी नहीं करतो से आइ। गे बहिन हम कथी कहियो, हमार घरे के आदमी हमर दुश्मन है, ई त हमार जोरे शादी करतै मगर हमार भैया भौजी हमरा पर दबाव डाल के छोड़ा देलकै। देख बहिन तू केकरो बात नहीं सुन बुझली, भगवान केकरो भी एक बेर जिंदगी जे आ तोरा जकरे जोरे मन मिले ओकरे जोरे शादी कर, तोर भाई भौजाई तोरा कति दिन रखतो कहत पहिने। कथी कहियो बहिन हमारा नसीब ने बुझाए है भगवान लव मैरिज नहीं ही लिखने। हां लव मैरिज नहीं करबो त ये हो तो कोनो बहू बता जोरे बियाह करा दे तोर भाई भौजाई आ जिंदगी भर दुख काटबे बुझली, दोसर के बात नहीं कर। कथी कहियो हमर बापे रहे पागल के गाड़ी एकरा सबके धन संपत्ति द देलकै आ लियल भ गेलै त हमरा साथे ते दशा करैत रही हमरा। देख दुलारे एमे तोहर बाप माई के कोनो गलती नहीं हो बुझली, उ त बढ़िया लागी सोचने होतो कि नहीं कि अपन भाई भतीजा के the देब त हमरा बेटी के बढ़िया से राखत, अब उहे से बेईमान भ गेल त की करबी, तोर पापा के दुख नहीं दही बुझली। जे बात त है फुलझड़ी, आइ तक केकरो देखली आ बेईमान के संपत्ति रहत एकरो दुनु प्राणी के नहीं पचतै देखबी। देख दुलारे आब हम कथि देखबे, देखते त छियै ओइ दुआरे ने देखी भगवान कोइ खेने बच्चा मार देख जीवन करै तेन फल पबै है। छोड़ नहीं बात सब। कतऽ जाइ छलियै? घास ल जाइ छलियै। होते त जो न हमहूँ जाइ छी घरे। जो जो बढ़िया से रहिए बुझलिए। हां झगड़ा लड़ाई नहीं करिए। की करू नहीं करू केना सुतल भैंसी जका एको रत्ती चिंता फिक्र नहीं कुछो के, हमरा तो खाली बच्चे बारे में सोचाए कते याद आवे के लिए भगवान हमरा बच्चा दूर कर दिला हमरा से। जा भाभी एते रात में यहाँ बैठ के केला कोनी है, कथी भेलै एकरा? भाभी एते रात में यहाँ बैठ के केला कोनी छी, कथी भेला से? अहाँ नहीं बुझै छियै से अंठिया के पूछै छियै से कथी भेल भौजी? हे भौजी जे नसीब ने होबे के छला से भ गेल, आब केतनो कनबै तो उ चीज घुर के आयत कहू त। कथी करू हम, कानबो नहीं करू हम, अपन कान कान के मन के सुख चैन तो दै छी ने, और कते निक नींद से सुतल छी, जाओ ना भाइयो सुतल है सुख चैन से, अहूँ सुतू ग। देखियो तो भौजी कते रात भ गेलै, रात बिरात अबै छी घर के पछोड़ा ने बैठ के काने, चलू ने घरे। कथी हेतै भूत दाबि देतै ने त दाबि देतै त मरि जेबै, जाओ ना एहिजा से उठ के। भौजी एना केना बजै छी, चलू ना बहुत रात भ गेल है। चुपचाप एहिजा से उठ के चल जो, दिमाग नहीं चाहत। दुख है हमरा पर त कनतै के। रोटी इतने रात में कहाँ चल गई रोटी? दूरा पर न तो बैठल कहाँ चल जाइत रहे छी हो रात में, समझ से बाहर। रोटी देखिए तो यहाँ आके बैठल, हमरा वहाँ टेंशन हो गेल घर में कहाँ चल गई न चल गई, घर के पिछोड़ा में आके बैठल। कति बेला आके कते बढ़िया सुतल छली त केला लिए उठ के तो हम चलू न सुतू न, कति बेला आके त हम नहीं सुतबे, हम भर रात बैठले रहबे। हे भगवान भूत छी कि प्रेत, एना भर भर रात जगबै तो मन खराब न होइत अहाँके? मन खराब होते तो होते, भने मरि जेबै ओते टेंशन त नहीं हेतै ने हमरा, ओन जिंदगी से मरना ही अच्छा। हे भगवान बीतल बात के जो दिमाग में रवि धैले तो सब दिन एहने दुख आ टेंशन में डूबल रहो। ऐसे बाहर निकलू जे बीत गेली से बीत गेली हमरा टेंशन नहि होई अहाँ रहै छी वही टेंशन में बौआइ कैला बिसरि जाउ ने ओहि बात सबके केना बिसरि जाउ अहाँ बाप छियै तऽ बिसरा जेबै हम मतारि छियै हम अपन कोखिसँ जन्म दैतियै हम अपन कोखिमे रखने छलियै हम केना बिसरा जाउ अहीं कहियौ तऽ नहि बिसरबी तऽ केना होतै कोनो अभी हमरा दुनू गोरा के उम्र कटि गेलै आब नहि होतै संतान धीरज बान्हि के रहू ना अहाँ किया नहि गेलियै एगो महिला के लागी फर्स्ट संतान कते खुशी के बात रहे नसीब से होए लेकिन वो हमरा नसीब से चलि गेलै तऽ कथी करू हम खुशी मनाउ हम नहि कानू ए फ्रूटी अहाँके जे देखै छियै ने ना बताह सनका के वेशभूषा धैल हमरा कनिको निमन लगैए बात बुझली गोर लागि के कहै छी अहाँके चलू हमरा जोरे हमरा कैला अहाँ गोर लागै छै हम अहाँके गोर चलू ने तऽ चलू छोड़ू चलू ने, घरे चलू। चप्पल पहिरै छी। चलू हमरा टेंशन भेल एते रातिमे खोजै छी हेबे नहि कर चलू चलू आबू फुलझड़ी ए फुलझड़ी फुलझड़ी ए फुलझड़ी हाँ कथी कहै छियै आइए अहाँ घर में बैठ के कथी करै छियै कहाँ कथू करै छलियै घरमे सीरियल देखै छलियै आइए अहाँ जे घर में बैठ के टीवी देखै छियै आ ओ एहन जान लऽ के पानि लऽ के अबै छलियै अहाँके हम कथी कहि के गेल छलियै ओकरा कुछो भऽ जेतै तब यो पोठिया ओना कल फुलझड़ी पर झरकि के बाजै छै से कहू तऽ एक बाल्टी पानि लाबि लेलियै तऽ कथी पहाड़ उनटि गेलै कथू न होतै हमरा अहाँ सब झूठे फूसे के चिंता केने रहै छियै अहाँ नहि बुझै छी बिजली अहाँके जे कुछो भऽ जेतै ने तऽ ई टोला पड़ोसा के आदमी हमरा पर कलंक लगा देतै बुझलियै एकरा हम समझा के गेल छली बिजली कि कोनो काम धंधा बिजली के नहि करऽ देबै लेकिन ई केना टीवी देखै छली से कहू तऽ यो पोठिया फुलझड़ियो तऽ भरि दिना बेचारी काम धंधा करिते रहे है एको क्षण बैठल नहि रहे है आ हम घुमिते घुमिते गेलियै एक बाल्टी पानि लाबि लेलियै तऽ कोन जुलुम भऽ गेलै से कहू तऽ कैला डाँटै छियै ओकरा अहाँ जे एहन समय में भारी सामान जे उठबै छियै अहाँके बच्चा के कुछो भऽ जायत तब अहाँके तऽ जिंदगी खराब भऽ जायत कि नहि देखू पोठिया हमरा हमरा बच्चाके कुछो होइवला नहि है जाले ऊपरवला है ताले कथी आब ठाढ़ भऽ के मुँह तकै छी गतर गतर आइ आइ दिन से आब एहन गलती होइत नहि तऽ अहाँके छोड़ब नहि उठा के धऽ जाउ घरमे देखै छी तैयो बात सुनी हमर कैले ओते जोर से बजै छियै पोठिया अस्थिरो से समझा सकै छियै कहि सकै छी नहि जोर से बजबी तब नहि कोनो काम करतै आ नहि बजबी तऽ काम करबे नहि करतै आ कहलियै केना सेव अनार सब है कि नहि ती सटि गेलै कहाँ है सेब सब नहि है सठि गेलै भोरमे रहै तऽ खा लेलियै जब सठि गेलै तऽ अहाँके कहऽके चाही ने हम चौक दिसन गेल छलियै ओन्नी से हम लऽ अयती ने सब सामान आँय यो पोठिया आब मन नहि करे सेव अनार सब खाइके जखन ते सेव अनार सब खाइ छै तखन ते उल्टी हुअ लगे हम नहि खायब नहि लाबऽ पड़तै एहन समयमे ने ओनाहिते आ कोनो सामान देख के अहाँके उल्टी होतै बुझलियै तैयो मन मारि के खाउ ने अहाँ जे फल फूल खेबै तब ने बच्चाके ताकत होयत अहूँ ने पोठिया खाय पिए लागी कते जिद करैत रहै छियै ने से बाते छोड़ि दियौ आ उ बात सब जो आ कहलियै दवाइ खेलियै कि नहि जा ध्याने से उतरि गेलै अहाँके ओहो ध्यान न होबत दवाइ खेबै कि नहि चलू उठू तऽ चिकन से उठू हाय रे होठ लाली हाय रे कजरा आ जान मारे तोहर टूपी से घघराए गोरी आ कहियो तू करबै मार झगड़ाए गोरी से तऽ हम कि बड़ा शान के धान है बेसी खरो पतार नहीं कि जे मेहनत करऽ पड़तै ज्यादा एकटा दूटा है कतौ कतौ बिछ लेबै पानी के कमी हो रहल है प्रभु तै પછી मोटर ठेकले देखी छौ तो जब बरसैब हो तऽ मोटर कैला लगबे साफे ध्यान नहीं दै छौ दुख पर दुख दै छा तू की कहियो आ जा न मारे तोहर टोपी से घघराए गोरी। आहा मौसम आइ ठंडे है कि कामो करे में बड मन लगे छे। आहा हाँ भैया, और धान कमाल नहीं भेला? कमाबे छी न देखे छी अभी भोरे से एलियै त एतना दूर के भेलियै। कहाँ रहै छै तू सब? आके कनका मदद करबे से न होइ छौ? हाँ भैया एनी आवा ना, तोरा से एगो काम है। ले अबै छी। गे माई केना फेंकी है तेहो पर धऽ देते। बोल कोन काम? भैया कथी कहलियै? 2000 रुपया दा ना। कथी 2000 रुपया कथी करबी तू गे? हाँ हमार दोस्त के बियाह है, एकरे बियाह में कपड़ा किनबे, दा ना पैसा। आ गे बियाह हो तोरा साथी के, आ तोरा कपड़ा किने के कोन जरूरी है? आयो भैया तू केहन बात बजै छौ? हम आ बियाह में जाबे त कथी पुरने धुरने पहन के जाबै? आय लोक लपका पहन के नहीं जाय है। आँख में अनार भेल अनार, ई नया कपड़ा है कि पुरान? देख त चमचम करै छै दुनू, ये पहन के न चल जती के? तो उ पहन के जते बियाह शादी में नहीं कहै छै ना, कमाई में न सकबो खाई में न हटबो, काम धंधा करबे से न होइ छै। आ 2-3 महीना पे एकरा कपड़ा चेंज चाही। आई हो हमर बाबू एते धन संपत्ति तो द के गेल हो से कुछ के नहीं आय, आ तोरा से 2000 रुपया मांग लेलियो तो तोरा आँख में से कथी आंसू खसी हो? जिक्के चमेटा देबू ने, फ्री में देके गेलो तोर बाप हमरा संपत्ति के। हैं खाइ छी कहाँ? ई कपड़ा सब कहाँ से पहनी छी? एको बेर अबै छी खेत में काम करे, भरि दिन छी मरित आ फिका देनी, फ्री में हमरा संपत्ति देके गेल है। उ त बलाई धके चल गेलो हमरा माथा पर तोर बाप। आई हो तोरा से 2000 रुपया मांग लेलियो तो तू लगलो हो उल्टा सुल्टा बजे, आ उहे रह तो फ्रूटी भजी मांगने तो 10000 के तू साड़ी किन देत हो नहीं हा? चुप, बहुत बोल लेले तू। एते दिना से रहलियो कहैत हम कि साथी के बियाह में केहनो चल जते, लेकिन इज्जत तोर बोली ना सुनी छियो ना, साथियों के बियाह में जनाई बंद बंद। चल निकल, फ्रूटी के परतरी कर दे, फ्रूटी पर त लाखों लुटा देबे, हमर कनिया है फालतू के डिस्टर्ब करे चल अबियै। जे रहती एक पाई कमैले से हवा के पाँव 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 चिचियाइ लागल। फ्रूटी ये नहीं छे घर में, ये नहीं सुनै छियै कि हमर आवाज सुन के नुका रहलियै चौकी तर में, डर लागि गेल। के है? आय ई छोरा के है? के रहते? हम छी बिजली, ई हमर बेटा छियै। ई तोहर बेटा हो तो हम कथी करिया? कैले एलियै हमरा घरे? कैले एलियै कथी? आ घर में हमर फाट हिस्सा नहीं है, हम नहीं आबि सकै छियै घर में। केहन तू तुर छै तू गे? 20 दिन से समझा देले के घरे नहीं है तो ये मुंह उठा के चल अबै छै। आ कथी के फाट हिस्सा के, कथी के फाट हिस्सा? तू हमर भाई छै जे तोरा जोरे फटवारा होती हमरा धन दौलत के। हम बुझली अहाँ के भाई नहीं छी, लेकिन ई त अहाँ के जन्म छी ना, ई त अहाँ के खून छी ना, एकरा चाही फाट हिस्सा, बुझली कि नहीं? गई साउतिन के जाने है से एकर जन्मल है, रहै छी पोठिया जत पोठिया के जन्मल है। तब झूठ फूस के हमरा फंसाबियै, झूठ फूस के फंसा रहल हम। अच्छा हम झूठ बाजै छै, लेकिन कानून प्रशासन त झूठ नहीं ने बाजै छै। तू सब अपन भलाई चाहै छी ना त सहजे मुंह हमर बेटा का फाट हिस्सा दऽ दही, न त अदालत लत में घिसिया क। एक बेर तोरा कह देलियौ न मिलतो त न मिलतो, ई हमर बेटा न है, हम न मानै छी एकरा अपन बेटा। आ एक बेर हम अहाँ के कह देली हमरा कोनो फाट हिस्सा नहीं चाही, लेकिन हमरा बेटा का फाट हिस्सा चाही, बुझली कि नहीं? ए अदालत के नाम लके तू हमरा धमकी दै छी? तोरा ई धन दौलत में से एगो फुटी कौड़ी नहीं मिलतो, बुझली? तोरा जे हेतौ से कर लिया, फ्रूटी के कोनो फर्क पड़े वाला नहीं। अच्छा ठीक है, उ चीज ना तोरा समय बचतो, असली बात तू कान में धेना रह। चल बेटा चल। नहीं हम ई कथी देख रहल छी? एना हेतै तऽ जुलुम भऽ जेतै। नहीं हम अपना जीते जिंदगी ई सब नहीं हुआ देबै, हम अपना जमीन जत्था में से केना कऽ ओकरा फाड़ देबै। नहीं कुछ ने कुछ तऽ हमरा सोचऽ पड़तै। अभी तो ओकरा बच्चा है पेटे में, नहीं कहियो ने एकरा ई दुनिया देखऽ देबै एकर बच्चा के हम। फ्रूटी गे एगो बात कहिया? कथी? कहलियो फ्रूटी हमरा जे बेटा होते ना तो ओकर नाम ना बहुते बढ़िया नाम राखबै, सोचि समझ के, जेना कि राजकुमार सबके जे नाम रहे है तेहने नाम राखबै हम अपन बेटा के। आगे बझनिया ओते दिन भेबे ने केलो बाल बच्चा, आब तोरा बेटा हेतौ। गे फ्रूटी बहिन हमर कहे के मतलब उ नहीं रहे, बुझली? मतलब कि तोरा जे बेटा होतो ना तो तोहर बेटा तो हमरो बेटे होते ना, हम से कह चाहलियो। हम तो सब दिना बाजिने छियै, हमरा कतऽ से धिया पुता। हम अपन बच्चा पर तोर पर छै त पर ही नहीं देबो, आ भीड़े के बात करै छी। बिजली भाभी सुति रहलियै? नहि, कहाँ सुतल छियै? कहली एगो बात कहू, अहाँ ना अपनोसँ बेसी हमरा मानै छी नहि? हाँ ये भौजी, अहाँ तऽ हमरा लागि भगवान छी ने, अहीं हमरा पोठिया जरे घरमे शादी करबेने छी ने, तऽ अहाँके नहि मानू तऽ केकरा मानू दोसर के कहू तऽ। एगो बात कहू फुलझड़ी, इंसानके नहि खूनेके रिश्तासँ नहि होइ छै, मनके रिश्ता होबऽ पड़लै, जेनाकि अहाँके हमर बीचमे होइ तेना। ये भौजी, जे रिश्ता दुख सुख में साथ नहीं दे ओ रिश्ता के कोनो काम नहीं रहे, बुझलियै? ठीके बात कहै छै फुलझड़ी, पोठिया तऽ हमर घरवला नहि ने है, अहाँके घरवला यऽ, आ तैयो देखू तऽ हमरा लागि जान प्राण उपछौ न रहे है, कते हमरा लागि सोचे है, हमरा बच्चाके लागि सोचे है, अते तऽ हमर घरोवला नहि हमरा लागि कहियो सोचलकै आ नहि सोचतै। ई एहसान नहि, हम जिंदगी भरि अहाँ दुनू कोइके नहि भूलब। देखियौ भौजी, एहिमे कोनो एहसान के बात नहीं बुझलियै। ओहिमे पोठिया के दीदी रहती चाहे हमर दीदी रही तऽ हम छोड़ि दितियै, करती नहीं। केकरो पुण्य कैला से पुण्य हुई, बुझलियै? देखियौ भौजी, केकरो सेवा कैला पर पुण्य होइ है नहीं हैं? अच्छा ठीक, ई बात सब छोड़ू। आ कहली पोठिया कतऽ गेलै? किया ने भाभी कतऽ गेलै हमरा कोइ के नहीं गेल हँ। खाना खेलियै अहाँ? नहीं, हमहूँ नहीं खाइ छी, उ खैतै तब ने हम खेबै। उ कखन एतै नहि एतै कोनो ठेकान नहि, जा तू पहिले खा लिह जा। आब ओ अयतै तऽ खा लेबै, कहली दुनू के के चोटी जा ने खा लिह, कथी होतै, कोइ अपने पेटमे खैतै ने। अहाँ खेबै नहि? अभी हम नहि खाइब, कनिका देरमे हम खाइब, जाउ। हेतै। हो भैया, कथी भेल से तू हमरा यहाँ बैठे ने छा? जबो कथी कहियौ, तोरा से एगो जरूरी बात रहल हमरा बतियाए के। कहलियो घरे कोई नना है? नहीं घरे के हो, कहा ना कौन बात बतियाए के हो जरूरी? देखी दुलारी, चचा के तबियत तऽ खराबे रहै छै, हमहूँ रहै छी भरि दिन ओकरे सेवा में लागल, तूहूँ रहै छै भरि दिन ओकरे सेवा में लागल, लेकिन तू ही कह, तोरा बुझाइ छौ आब बेसी दिन जिए वाला है चचा? नहीं, से तो हमरो नहीं लगी कि बेसी दिन हमर बाबू जीते। आ जते सर संपत्ति है सब चचे के नाम पर है। हम जे कहै छी मरि जतै बुढ़बा आ चलि जतै तऽ केना तोरा नाम पर चाहे हमरा नाम पर केना अतै? ताहि ला ने कहै छियौ कि चचा जाले जिंदा है ताले ई काम सब करा लेबै ने बौआ। देख हमरा कोई दिक्कत नहीं, चाहे तो अपना नाम पर कर चाहे हमरा नाम पर, भाइये बहिन छी दुनू गोरा, है कोनो दिक्कत एहिमे? देखी बौआ, चचा के जीते जी जे ई काम भऽ जेतौ संपत्ति वाला तब नीक रहतौ, न तऽ बाद में कानून प्रोसेस में तेते माथा पीची होइ छै ने, पागल हो जेबे। आए भैया, से हमरा बाबू के हिस्सा में है से हमरे नाम होते ने, आ तोरा बाबू के हिस्सा में होतो तोरे नाम होतो, तो तू कौन संपत्ति दाबर कहै छह? देखी बौआ, हमरा नाम पर जे संपत्ति आए वाला है हमर बाबू कह देलकै, रहि गेल तोहर संपत्ति के बात कहै छियौ, तू छी बेटी जाइत, तोरा नाम पर कह के कथी करतै चचा? हमरा नाम पर कह देतौ तब ने काल्हि भेल तोहर देखभाल करबौ, शादी ब्याह कऽ देबौ, पालि देबू पोसि देबू निमन से, तोरा निमन से रखबौ। हम कहै छियै न करतौ तऽ ई काम सब हम केना करबै से कहतौ। आए भैया, ओ बात सब बाबू से जा ना बतिया गाना, हमरा केना कहै छा? देखी बौआ, हम चचा से जाके बतियेलियौ, चचा राजी है, चचा के कोई दिक्कत नहीं। चचा एके गो बात कहै छै कि दुलारी कहते जकरा नाम पर कह देबे के ओकरा नाम पर कह देबे, तऽ आब डिसीजन रहि गेलौ तोरा हाथ में, तू बोल की करे चाहे छे। देखा भैया, हमरा कोनो धन संपत्ति के लोभ नहीं, बुझला? आ तू रखला, हम इहे चाहबो कि हमरा खाली तू चिकन से रखा, कोनो दुख तकलीफ नहीं दिया आगा जाके। केहन बात बजै छै तू? कहत हमर तू बहिन छै, अपना जान से बेसी बढ़ के तोरा मानै छौ, तोरा हम कोनो तकलीफ होय देबै आइ चाहे कहियो भविष्य में, तोरा लेल हमरा भीख मांग के खियाबे पड़तै, तोहर भाई पीछा न हटतौ, भीखो मांग के तोरा जरूर खियतौ, तोहर शौक पूरा करतौ। से भैया, अभी बियाह शादी नहीं भेल हो तबे नहीं एना बजै छह, आ काल्हि के दिन बियाह शादी भऽ जतौ तऽ भाभी चलि अतौ तऽ तू भाभीए के बात करबह नहि? आगे बौआ, भाई पर शंका मारै छौ, कहता एक बेर ओहन तोहर भाई न हो, बुझली? हम अपना बाप मतारी के क्रिया खा के कहै छियौ, चाहे जे करे पड़े लेकिन तोरा हम रानी बना के रखबो, बुझले? भाई पर भरोसा करना कम से कम। होती भैया, हम बाबू से बात करबो कि पूरा धन संपत्ति तोरा नाम पर कह देतौ। चल चल बाजार आई किन देबू तोरा, अथी न रहले भैया तरबूज खाए। हाँ चल चल। के नहीं हमर बम बम भैया, जब संपत्ति लिए के रहे तो ठक फुसला के हमरा से संपत्ति ल लेलक, जब लेल भऽ गेलै संपत्ति तऽ हमर नौकरो से बदतर जिंदगी बना देने, खायल दाना नहीं पचे दैया। गे my हो बाबू, कथी ऊपरी बैठ के तू सन तमाशा देखै छा, ओहिसँ बढ़िआँ तऽ तू अपने लग बोला ले नरक से। गई तखन से छिपे घसै छी, हम नाश्ता कखन खेबै, कखन बनतै नाश्ता? भौजी ये हम थोड़बे यहाँ आके बैठल छियै कि कामे करै छियै ने, आ बर्तन मिजा देती तब ने अहाँके नाश्ता बना के हम देब। कथी तोरा भरि दिन लगतौ बर्तन धोइ में? ओतबी दुएटा दोसर काम नहीं हेतै? आए भौजी बर्तन मिजबी तऽ नीक से मिजबी ने, आँट कूट रहते लागल तऽ अहाँ ओहू ला बात कहबै। हे एहने लोल ठोर पर ससुरा में जेबै ने तऽ दिन रात मारि खेबै सास ससुर हाथे। भौजी हमरा बारे में अहाँ सब एते नहीं सोचो, हमरा बात होती चाहे नहीं होते। देखै छी छिपा चारे छिपा मारबो कि छिदवाइए देबो, एकर अथी बाजे के तमीज नहीं है। मज बर्तन नहीं जाहिल छी, बर्तन मोज के हाइल छी ना, नाश्ता बनबऽ पड़तौ तऽ यहाँ तऽ मरि जिहा कले पर। फुलझड़ी बिजली तोरा घरे कोई ना है। फुलझड़ी हाँ या छियै। कतऽ गेल छली ओनी यौ? यौ बाड़ी में छली, घास बहुते भऽ गेल है ने पछाड़े में, तऽ उहे से साफ करै छलियै। अहाँ कतऽ गेल छलियै? एह कथी कहो, बिजली के लागी गेल छली चौक पर दवाई लाबऽ के लागी, तऽ उहे लऽ के एलियै। के जब चौक पर गेली तऽ हमरा अहाँके कहे चाहे ने, घर के सामान से आधा सही गेल है तऽ लऽ के अइती नहीं। ये हम गेल छली घूमऽ के लागी के, तऽ ओनी ध्यान पड़ि गेलै तऽ ओहिए दवाई लाबऽ लागी चलि गेलियै। आ कहलियै बिजली का, बिजली के नहीं देखै छियै, हल्लो के लिए तऽ नहीं एलैया। यौ भाभी के हम जाय देल तही पर छली सुतल, क्या ना कतऽ गेलै हमहूँ नहीं देखलियै, कतऽ होते गेल। हे अहाँके एको रत्ती दिमाग ना बा, हम अहाँके कथी कहि के गेल छलियै? ओ कतऽ गेलै नहीं गेलै अहाँके हम कहि के गेल छली कि ओकर पीछा नहीं छोड़ऽ के लागी, तऽ केना छोड़ि देलियै ओकरा अकेले? आइ अभी तक उ खाना खैने है कि नहीं? नहीं नहीं खैने है। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।